जी के इच्छा से पटा के खेती के आ धान के बिच्ची बाग कऽ देलहुँ हन। बारिश के वजह से की करिए, आय नहीं करबै सेहो नहीं हेतै। बाप रे बाप, मारबै चूल्हा चौका सबटा है एकदम बंद। आय जनाइते भोर में निपल के तनाइते निपल छै, अखन तक पजारबो नहीं केलकै। आय आइ एम्हर देखा के है, देखहाक देखहाक ई छोटकी पुतहुआ के देखहाक। आय अतऽ गुबदी मारि के बैसल छै आ एको बेर होइ छै जे जाके चूल्हा पजारी। आय देख एने के मैझ आ देख ये मैझली ये जतऽ जे गुबदी मारने छै खम्मा धऽ के। आय खम्मा धेला से काज देत। आय की ओतऽ जाके चूल्हे पजारबै, कखन खाना पीना बनतै? देखै कोइ सुनैया हमर गप, कोइ नहि सुनै लए चाहैया। हैं बड़की के देखा, बड़की के देखा, हे ओलती आ सैन दोग धेला से काम देता। हैं ओहि से काम देता? अरे ओलती दोग धेला से पेट भरि जेता? हमरा पेट में बड़ा दुखाए। पेट दुखाए? ओ बाबा मारबै आ ये की भऽ गेलियै? सुति के उठल छलियै तऽ केहन सुन्दर छलियै। हैं लो लिपस्टिक लगबैत कला में नहीं पेट दुखायल आ खाना बनबै लए जेबै तऽ पेट दुखा जायत। लिपस्टिक करै छलै तऽ दुखाइ छलै, लेकिन बर्दाश्त कऽ के हम लिपस्टिक केलियै ग। हाँ बर्दाश्त कऽ के कही ना गे हमर सैया धलै कत बलवा, हम तऽ नंगटे नाचबै ना। हाँ बाबूजी। से के कम मदरा जे कमा कमा के भेजै छौ ओहि पर तू तो छड़ मार कर छै। हाँ खाना पीना कखन बनतै नहीं बनतै एको रति धैन फिकर नहीं या, तीनू के तीनू लाइन लगा के या पर बाबू बटे बुझा भाई की भऽ गेल? हाँ बाबूजी आप बुझा नहीं जीवा बड़ा दुख है पेट में। है तो जाओ जाओ उठ के जाओ घर में जाओ पड़ गो सुतले तो सुत नहीं बैठल रहू, बैठला से अहाँके दर्द ठीक भऽ नहीं जाके सुति रहै छी हम। ओ बाबू गो रे बाप, बुझा तुरंते में एकरा सबके की भऽ जाइ है। हाँ पेट दुखाय लगे है। हाँ मैथिली मैथिली अरे की भऽ गेल भोरे भोरे किया गुबदी मारने जे छी सब गोटे? आँय खाना पीना बनायब से नहि हैत? जाउ ने खाना पीना बनाउ गो ने। हमहूँ देखलियै खेती गेल छलहुँ, पानि नहि होइए ताहिके वजहसँ बुझियौ खेत सबमे नमी नहि छै, हाल नहि छै, ओहिके लागि के खेतीके पटा कऽ आ तकर बाद धानके बिच्ची बाउग केलहुँ। आँय अब दोसरा कोलियामे हमरा से जाइके हैत, मूँग तोड़बाबैके यऽ। खाना पीना जल्दी बनाउ, नाश्ता लाउ हमरा आ हम जायब मूँग तोड़बाबै लए। गे माय गे माय गे माय गे, प्राण छूटै है गे मैया गे मैया। बाबूजी मारा हमरा पाय। से खाना पीना नहीं बनतन, हमरा जेना बुझाय ब्रांड हमर उड़ल जाई है गई माय। ब्रांड हेमरेज भऽ गेल? आ, माय गे हेमरेज भऽ गेल? आ, गई माय गे। चल अब रांची आ, पागल खाना में भर्ती कऽ देब सबके। बाप रे गई देखे जा माय गे। देखे जा ओए की होइए भाई, बाजू ना भाई, की होइए? बाबूजी हाँ के नहीं जाए कोनो चीज नहीं होतन, नहीं हमरा से कोनो काज होतन। हमरा जेना बुझाय कि अब ब्रांड हमर उड़ जेतन, उड़ जेतन हमर ब्रांड। ओ अब अहाँ का ब्रांड उड़ जात नहीं? माय गे, माय गे। बाप रे बाप, कते नटंगी अहाँ सब खड़ा कऽ दै छियै तुरते में। हाँ ये तुरते देखै छी अहाँ सबके बड़ सुंदर आ तुरते में अहाँ सबके ब्रांड हेमरेज करैया, ककरो पेट में ममोर दै लगे है। हाँ भाई जो भाई जो भाई जो पर बानू जो गई माय गे। जो भाई हमरा नंग नहीं जे नजर जा। बुझा हमर छोटकी या पुतोहु नीक या। आँय जे हम कोनो बात कहै छी अपना छोटकी पुतोहुके तऽ हमर बात मानि लैया। कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ कि जाओ जाओ धराक सन खाना पीना बना कऽ जाओ जाओ चूल्हा पजारि लेब आ नहि हेतै तऽ दूगो फुलकी रोटी आ हमरा कनि बना के आ भुजिया बना कऽ खिया दिअ हम, ताकि मूँग तोड़बाबै लए जायब खेतीमे। की कहै छी आब अखन जायब तऽ एके बेर या 12-1 बजे तऽ ओते बजे तक हम भुखले रहब। आँय तऽ जाओ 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 जल्दी से। बाबूजी की कहियन, सब बर्तन मीच के हम ही ले लिए हन, रास्ता पर गिर गेलियै ना। हाँ। से गोर में चोट लग गेला। केना गिर गेलियै? रास्ता पर नहीं हमरा चला होय तऽ बुझा। खाना खाना। तऽ देख के नहि चलिए से ना ठेस लागि गेल, अखन तक गिर गेली कनिया हौ गे। दैबा हौ दैबा, एना में तऽ टांग हाथ तोड़ लेब यहाँ कहियो। बाबूजी, टांग टूटि लेनी के देनी पड़ि जायत अहाँके। देखू देखू केम्हर लग लाउ लाउ हम फंसा दै छी। नहीं है मोब, मोब नहीं है। कनका गोदी के उठा के घर में धो देथे ना। अरे भाई नहीं ता धकरे सन का मौगी सब हमरा तू उठबा। हां नहीं ता के अपने छी हमरा तू तू सब उठबा। बाबूजी हमरा तऽ उठाने होइए जे घर में कनका उठा के धोइ अबथिन। हाँ हाँ, बड़का अथी भऽ गेल। गे म्या, गे म्या। हट चलू ओतऽ से। नहि बाबूजी। खाना पीना के बनेतै अना जे नौटंकी करै छी अहाँ। गे दया। हैं? ओने बड़की से कहै कन हमरा पेट में ममोर दैया, मजली से कहै हमरा माथा हेमरेज भऽ गेल। हैं? अहाँ से कहै छै पिछाड़लू से टांग टूटि गेल। हैं? के खाना बनेतै तऽ हम भुखले रहू? बाबूजी हमरा कनका घर में धऽ देथिन ना गोदी में उठा कऽ। गे माय, गे माय। बाप रे बाप, मन तो हैया तीनू के एकदम एक लाइने से छटपटा दिए, लेकिन करू तऽ करू की, बेबस छी। एकरा सबके भाई छोड़ के चलि गेल है। बाबूजी, बाबूजी कनका हमरा गोदी में उठा के एक ठो घर में धऽ देथिन। देख, हमरा नहीं उठाओ तो अहाँ, हैं, जाउ ना अपने। नहीं नहीं, कन नहीं हमरा चला हुए, चला हुए थी तो हम चल जेते। बाबूजी कनका हमरा गोदी में उठा के धऽ देथिन। गोदी में उठब हमरा? हाँ। हमरा अथी करै छी? तब एक आओ हाथ नहीं, पकड़ू। नहीं नहीं, गोदी में उठा दे ना हाथ से। रह रे भाई, मार भाई, मार मार, तू सब हमरा पास के बात नहीं कर, रह रह पड़ल बात करैया। बुझल तऽ तीनू के तीनू ढर्रा धऽ लेलकै। हैं, तऽ एगो घर धलक, एगो हवे चौकी धेने या, आ एगो हैया तऽ आयल हम के हैया। तोरी बहिनी, ओ बड़के के देखै छै की करे हैया, के की करे घर में, एकरा ममोर दै छलै पेट में से घर में छुटि गेलै। देखिए की करे। कछि भी धरा देबी, हम को को देबी खाए लागी कोई फुटा को। नहीं जेबै खाना बनबे कोई। हमरा से नहीं होता, एक मरते कह देलिए ना। तो छोड़ दियो, आँय? छोड़ दियो, नहीं है तो कोई बात नहीं। हम जाइ छी चौके चौराहा पर, समोसे है तो समोसे, हाँ, जा, नहीं तो खा कुछो खा लेथिन लेब। चौक चौराहा पर। नहीं नहीं, रहू वहाँ सब पर रहू, जकरा भाई पेट में खगतै ना तो अपने बुझतै, हमरा की है, रह। ना, अब तो खाना नहीं बनावे, समोसा नहीं बनावे, समोसा। आ बाप रे, की आ, हमरा तो भूख लग, देखै छी घर में कुछ है। अगे दैया, ए दैया, ई तो चूड़ा है ये। अच्छा पर बैठ जाइ छी, कोई देख यहाँ पर तो कोई देखो मत। गे दैया, गे दैया, पेट में तेते ने ममोर दै छलक हँ भूख से, हम केना भूखले रहू? आँय, आम छेबे छलै घर में, आमे खा के पेट भरब, कोई खाए चाहे नहीं खाए ओहिसँ हमरा कोन लेना देना है, हमर पेट भरतै बस कहानी खत्म। आम खैबै आ आराम से पड़ि जेबै आ बुढ़बाके पतो नहि चलतै कि हँ मौगी सब खैलक हँ कि नहि खैलक। गे दैया, गे दैया, कते मीठ आम है गै, मिश्री नाइत मीठ। ओकनी से दिमागे नहीं लगेलिए, आमे खा के हम पेट भरि लेब। हैं, आ बुढ़बाके जब भूख लगतै तऽ अपने बिन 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 करतै, हमरा कोनो लेना देना। आब जेना अन्न जेना जेना पेटमे जाइ है तेना तेना आब जेना बुझाइ कि देहमे फुर्ती आबि रहल है। देखी देखी, हमरा दियादनी सबके खाना बनाबैके डरे एगो आम खाइ छै आ एगो देखी एगो चूड़ा फाकि रहल छै। हमहूँ कम छी, हमहूँ बिस्कुट रखने छी, हमहूँ बिस्कुट खाइ छी। तू सब अपना दिमाग लगेबही ने तऽ हमहूँ अपना दिमाग लगबै। कथी हम जेठ भऽ कऽ चूल्ही पजारै लए आ छोट भऽ कऽ बड़ गिरथाइन बैसल रहत। ले ने तू आम खो के चूड़ा खो, हम बिस्कुट खाइ छी। तू बिस्कुट खैबी तऽ हम आम खैबै। कहाँ दुन हम चूल्हा पजार के खाना बना के दिए, घर घर के नौकर छियै, सबके बना बना के देबै, हम नहि बना के देबै। हमहूँ पेट भरि लेलियै आम खा के। कहाँ तुम कहैया? हम छोटकी छियै तऽ सबके नौकरनी छियै, खाना बना बना के खियेबै, बज्जर नहि खसा देबै। हम चूड़ा फाइ के खा लेबै आ रहि लेबै, मगर खाना नहि बनेबै। केना हम खाना बना दै छियै? पड़ल रह, बढ़िया रहतौ भाई, खाना बनो तैयो आ नहीं बनो तैयो, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि। गेल छलहुँ चौक पर, पापा बिस्कुट आ चाय पी के एलहुँ हँ। हौ बहिन, तोरी बहिन, अखन ते हमरा बड़की पुतहुआके पेटमे दर्द होइ छलै आ बुझक केना बिस्कुट फाँकि रहल छै। हँ तोरी बहिन। बहिनी ई देखक मझिली पुतहुआ के हैं कहै छलै माथमे टनक के बीमारी यऽ हैं आ देखक ना आम केना डकरि रहल छै हैं घौका जे मारि रहल छै औ बा बुझा एने के तोरी ई बहिनी आँय? ई कहलकै हम बाबूजी गेल छलहुँ बर्तन धोइ लए तऽ पैर पिछड़ि गेल मोचरा गेल आ देखक ने कहै छलै उठि बैठ नहि होइए आँय? आ केना गेलै फाँकै लए ई कथी फाँकि रहल छै ई चूड़ा फाँकि रहल छै बुझह बुझह आँय? एहिके मतलब सब खाना बनबैके नाटक करि रहल यऽ सब खाना बनबैके हाय हाय जल्दी से बाहर निकल बाहर निकले जाइ छौ तू सब बाहर निकल के बुझै छी आँय? तोरा सबके हम नहि पकड़बौ चोरी चोरी नहि पकड़ सकै छी हौ आँय, पहिले बाहर निकल बाहर निकल जा जो है ई कथी ड्रामा भऽ रहल छै घरमे कथी का ड्रामा भऽ रहल छै आँय? अहाँ सबके कहलहुँ खाना बनबै लए तऽ कहलियै यहाँ पर कि से हमरा पेटमे दर्द होइए आँय? हमरा बुते नहि हैत बाबूजी खाना बनाए हमरा उठि बैठ नहि कयल होइए आँय? आ बिस्कुट खाइत कालमे अहाँके उठि बैठ कयल भेल दर्द कतऽ चलि गेल आँय बाबूजी हम 3 बाजी प्यार पटकलियै ने तऽ हमर पेटमे के दर्द गायब भऽ गेलै। अरे तोरी बहिनी बुझहक बुझहक आँय ये केहन दवाइ बतबै हे कन एनामे तऽ डॉक्टरो फेल भऽ जेतै। 3 बेर प्यार पटकलासँ दर्द कहूँ दूर भऽ जेतै। आँय बुझहक हाय हाय मछली अहाँ जे गोबर गोबर आम खाइ छलियै आ कहलहुँ तखन खाना बनबै लए तऽ कहलियै माथमे टनकके बेमारी यऽ अखन आम केना खेलियै? बाबूजी हम ने शैम्पू से माथा मजि लेलियै ने तऽ हमर दर्द गायब भऽ गेलै। अरे भाई, बुझक बुझक जब तक लोक बमफूल तेल नहि लगबै तब तक माथाके टनक हटबे नहि करै छै। आ ई शैम्पू लगलकै तब एकर माथाके टनक हटलै। ई कतऽसँ ई साइंटिस्ट बनि गेल रो भाइ? हँ बुझक। आ छोटकी अहाँ तऽ कहलियै हम बर्तन माजै लए गेल छलहुँ तऽ पैर पिछड़ि गेल तऽ पैर मोचरा गेल यऽ। अहाँ तऽ कहै छलियै हमरा उठो बैठ नहि कयल होइए तऽ केना गेलियै उठि बैठ कऽ के ओतऽ ई चूड़ा फाँकै लए? कहलियै ने बाबूजी हाँ। ऊपर प्लेन उड़ैत रहलै हन ने हाँ। ओकरे देखते देखते एतऽ चलि एलियै बैठ गेलियै। अरे तोरी में ऊपर प्लेन उड़ै छलै ओकरे देखैत देखैत अहाँ एतऽ बैस गेलियै। हाँ। नहि गे कथी लए खेल खेलाइ छी अहाँ सब? कथी लए खेल खेलाइ छी अहाँ सब? तऽ जुगमे भूर करब। हाँ बात करै छी अहाँ सब कहियो ने खाना बनबैके डर से हम एना नाटक केने छलहुँ। हाँ झूठ कथी लए हमरा लग बाजै जाइ छी? है कथी छियै? हाँ कथी छियै ये अहाँ सब खाना बनबैके डर से बहिन किया के एना कथी नाटक बुझाइ करै छै? छी? नहि कोइ खाना बनतै तऽ अहाँ खाना बना कऽ देबै सबके खाय लए। है हमरा से खाना उना नहि बनतै। है मुँह पर लगाम राखू। कथी मुँह पर लगाम? चलू निकलू अहाँ से घर से। कहाँ? घर से निकलू। कहाँ? अपन अपन नहिरा जाइ जाउ। एहि घर में कोनो गुंजाइश नहि अहाँ सब। जब छोटकी आ मझिली जब बैसर से गिरथन जका हाँ। तऽ जेठकी जते चूल्ही पर डालला पेट में ने कछ भी कऽ देतै सब के। हैं? अरे भाई तऽ मिल बेबेर के नहि करबै यै? हाँ? तीनू गो तीन दियादनी छियै तऽ तीनू गोटा मिल के नहि करबै? हाँ तीनू गोटा मिल के करतै। ऊ करबे नहि करतै ऊ करबे नहि करतै। हम कऽ कऽ के देबै सबके खाय लए। हम मुने केकरो कऽ के देबै। हाँ, तऽ नहि कऽ के देबै तऽ अहाँके हम कऽ के देब खाय लए। तऽ हम अहाँके कऽ के देब। अहाँके खाय लए। नहि, सबसे पहिने अहीं सब एली घर में ना, सबसे पहिने अहीं एली। पहिले आले तऽ बड़ा अथी सब महारानी हो गेलै, हम नौकरानी भऽ गेलियै। छोटी ना तऽ छोटे भऽ कऽ गेलियै कि नहि? अहाँ बड़ हो, बड़ हो झगड़ा गेला हँ। झगड़ा बंद, झगड़ा बंद कर। कथी झगड़ा बंद करतै? कथी? जाके सबटा के खाना गाड़ी बनबै के टाइम आबैया तऽ तीनू के तीनू लड़ै लगैया। हाँ, बाबूजी एगो बात कहि दै छियनि, हमरा से खाना दाना नहि बनतन। कथी है? हम सबके नौकरनी, हम नौकरानी छियै, बना बना के खियाबै। है, गै, बना गै। बना के धरा देबै। नहि बाबू ई जे छोट भऽ कऽ आयल है। है, चुप चुप। अब से अब से मैं अहाँ सब कटवा कट कऽ के मरि जायब, लेकिन अहाँ सबके बुते फरियाय वाला नहि यऽ। तीनू के तीनू बैसू, लाइन से बैसू आ सबके हम फरिया दै छी केना खाना बनतै नहि बनतै। हाँ, देखियौ हफ्तामे 7 दिन होय ने ये? हाँ। हाँ, तऽ 7 दिन जे होइ छै तऽ 2 दिन खाना ई मझली बना लेतै, 2 दिन अहाँ बना लेबै आ 2 दिन ई छोटकी बना लेतै। भऽ गेलै खेला खतम। हाँ अगे दैया 2 दिन मझली बना लेतै, 2 दिन बड़की बना लेतै आ 2 दिन हम बना लेबै तऽ 6 दिन नहि भेलै, 7वां दिन के बनतै खाना? गदाइ गदाइ हम सब तऽ अपन भागी छी, 2 दिन बनेबै आब जे बनाबै। ठीक है, 7वां दिन के बनेतै? गदाइ 2 दिन तऽ हम अपन बना लेबै, हमरा नहि बनबै के तोरी बहिन सही बात, ई 7वां दिन के बनेतै? आँय। 7वां दिन बाबूजी बनेतै। बुझा बुझा हमरा कथी लए एहि बीच में पीसै छी? आँय, हमरा कथी लए पीसै छी? हम किया खाना बनेबै? ई नहि खाना खैथिन से भुखले रहथिन। आँय? से तऽ हमहूँ खाइ छियै घर में खाना। तऽ इएह बना ली है 7वां दिन। बुझा बुझक। हाँ बाबूजी हिन बना लेथिन सतमा दिन खाना। देखा। हाँ बाबूजी, खाना बना लेथिन सतमा दिन। खैर छोड़ छोड़ू, सतमा दिन हम ही बना देबै खाना। जाओ जाओ, आब अखन अहाँ खाना बनाओ, अहाँ सब जाओ खाना बनाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै। अरे ई हमरे घर के कहानी नहीं छै, ई घर घर के कहानी छै। हाँ यो खाना बनबै के डर से लोग सब कहत कि महिला सब हमरा ई बीमारी भऽ गेल, ओ बीमारी भऽ गेल, ई बीमारी भऽ गेल, हमरा बसके बात नहीं यऽ खाना बनबै। आँय बुझियौ तऽ अहाँ सब जे एना करबै तऽ एनामे खाना बनतै? आँय ओनामे तऽ मर्द पुरुष भुखले रहि जेतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे अन ढर्रा हमरा घरमे केलक हन पुतहु सब, ओहन ढर्रा अपने सब नहि करब। अरे मिल बेहबेर के खाना पीना बनाउ आ खुशी खुशी परिवारमे रहू।